दिल को पत्थर बना के रखा है, सबके लिए जेवर बना के रखा है, जिसको तुम लड़की समझती हो जादूगरनी है, जाने कितनों को कबूतर बना के रखा है। जियो, शाबाश शाबाश। ई जे रेगुलर क्लास भऽ गेलै के के पाठक वाला जे करबेलखिन हेँ, अच्छा बच्चा सबके परेशानी भऽ रहल छै? बहुत दिक्कत भऽ रहल यऽ हमरा, तऽ पूजा पाठ में दिक्कत भऽ गेल। हम 80 टका के चश्मा पहिरैत पहिरैत हमर फॉलोअरो सब चश्मा पहिरे लगल। 80 रुपया वाला चश्मा छौ? 80 रुपया वाला। वाला छै। आब एतऽ से जाय पड़तै, नहि तऽ कॉलेज के प्रधान जे छथिन प्रांगण से भगा देता। बेसी नहि बोलै, लेकिन कब डलेगा भैया ब्लॉग ये? के छी? बेसी भीड़ लगाइ गेल हो। बेसी भीड़ भऽ गेल भाइ। एलएलएम से ग्रेजुएशन लऽ कऽ ककरो भविष्य नहि। किछु पढ़े पड़त, ई कऽ तऽ किछु हैत नहि। डिग्री है, एकर बाद तऽ पढ़ऽ पड़तै कोनो ने कोनो कोर्स। हाँ, भऽ गेलै, फोटो उटो खिचा लियौ। आउ कतऽ मिथिलांचल ब्लॉग। सभक नीकसँ चेहरा बना लेब। ई नहि तऽ गला लगाबी, हाथ मिलेबै नहि दुबै छी। किछु कहऽ चाहबै प्रणाम, किछु कहऽ चाहबै? कहऽ की चाहबै? किछु नहि, हमरा कहै लए शब्द नहि अछि। अरे मौके छौ जा जाना। अरे बाप रे, अरे भयंकर रौद, रौद भऽ गेलै। ओहि साइड जाइ छी। और देखलियै? आ एकर वीडियो दूसरा 250 ग्राम लड़की पर बनेबाक चाही, खाली लड़का पर बनैया। ऐसा कौन मजाक लड़की के रस पर? बॉडी दिखाइए, बॉडी। बॉडी दिखाइए। फिर आने वाला है। आज तैयार होना, दूसरा रखना, लड़की को धो देবে। भेटला है जेकि हमरा कहला है, हमर फॉलोअरो छथि, शायद सौराठमे भेटल रहै। ई परीक्षा देबऽ गेल रहथिन, एना है नहि छल वहाँके पैसा। ई हमर सनातनी क्वेश्चन देली, क्वेश्चन कनि देखाबक ने। ई हमर सनातनी छै, ई केना छोड़ि देबै? देखियौ। देखियौ क्वेश्चन। देखियौ भैया, परीक्षा दऽ के एलियै, तकर प्रूफो छै। आर के कॉलेज के विद्यार्थी छथि। एकटा लड़की हमरा कहलक कि जे यौ, ई कथी में आबि गेलै ड्रेस पे? कहलियै, ई हमर सनातनी धर्म अछि। कुर्ता आ धोती। असली बात क्या नहीं कहलक जे पंडिताई करै छी, पाइ कमा के सीधा एते एलहुँ हेँ, सीधा एते पहुँचलहुँ हेँ, से क्या नहीं कहलक? एकटा हम शायरी ओकरा कहलियै। हँ। दिल को पत्थर बना के रखा है, सबके लिए जेवर बना के रखा है, जिसको तुम लड़की समझती हो जादूगरनी है, जाने कितनों को कबूतर बना के रखा है। जियो, शाबाश शाबाश। देखै छियै रंगीला पंडित। हाँ, रंगीला पंडित जी हम। नहि नहि, ठीक छै, ठीक छै। ये हमर कुर्ता धोती अपन सनातन अछि। नहि और नहि हम से पंडित। तऽ अपन पहचान दै छहक, ओहिसँ हमरा बढ़िआँ। अहाँके प्रोफेसर साहब रोकतत ने तऽ हुनको पूजा करा दैतन, कहतन अहाँके ज्योतिष देख लै छी कुंडली, आ हमरा जाय दिअ अंदर परीक्षा देबऽ लए। आ एकटा बात कह जे ई जे रेगुलर क्लास भऽ गेलै के पाठक वाला जे करबेलखिन हेँ, अच्छा बच्चा सबके परेशानी भऽ रहल छै? बहुत दिक्कत भऽ रहल यऽ हमरा तऽ, पूजा पाठमे दिक्कत भऽ गेल। काल्हि विश्वकर्मा पूजा रहै, हमरा स्थान पर दोसर बच्चा परीक्षा देबऽ लए गेलै। आ पूजा करेबै कि हम परीक्षा देबऽ लए जेबै? अपन कमाइ जरूरी छै, अपन कमाइ हमर जरूरी छै ने यौ। आमदनी अठन्नी खर्चा रुपैआ वाला हाल। नहि छै, आमदनी पूरा भरल छै अहाँके जेब। पंडित सबके चलती छै, हल्का मे नहि लियौ। हँ, पंडित के हल्का मे नहि लेबै हम तऽ भारी पड़ि जायब। हम 80 टका के चश्मा पहिरैत पहिरैत आ हमर फॉलोअरो सब चश्मा पहिरे लगल। 80 कै वाला चश्मा छौ? 80 रुपया वाला। एकरो 80 रुपया वाला छै। हम अपनो 80 रुपया वाला पहिरै छी, कियाकि हमर सबके मुँह नीक अइ। 80 रुपया वाला मे हीरो लगै छियै की। लोक सब 1000 के पहिर लेलक तैयो मुँह लागल कुकुरे बानर सन। ई देखो, स्मार्ट लागै छै लड़का। बा तोर बैकग्राउंड। मेन मुद्दा नहीं पता है, लड़की पटवा ले जाए चार के कॉलेज में, ठीक ठीक लड़की रहे छै ने, वएह पटवा जाए। पढ़ेगा लिखेगा नहीं सब, खाली छौड़ी पटाता है, खाली छौड़ी पटाता है। सब छौड़ी पटाता है।